मोबाइल चाहे अहाँ 1 लाख के लिए या 10,000 के, 2 से 3 साल में बदलो है। बाबूजी ला मोबाइल खरीदे ला हमरा जेबाक छले राजनगर। इनकर दुकान में तो बड मोबाइल छै यौ। हौ बाबू, एकर लोकेशन है चट्टी रोड, राजनगर। जहाँ ने हम सब दुकान पहुंचल, कहले, "भाई, रेडमी 13 ल लिअ, बड़ी सुंदर मोबाइल छै, नव के नव के लॉन्च भेलै या, 108 मेगा पिक्सल कैमरा छै यौ।" 10 मिनट के माथा पीची केला के बाद कहलिए, "रेडमी 13 नहीं तो रेडमी नोट 13 लऽ लै छी। रेडमी नोटो 13 भाई बड़ी खतरनाक छै यौ।" अंत में ई फाइनेंस ताइनेंस वाला काज करऽ लगबै के बाद भाई साहब के कहलियन, "सबटा फाइल सुलझा गेल तऽ कनि खोलि खाइल दियौ भाई।" भाई लगलै खोलऽ। ओकर बाद जे छै डिब्बा जे छै से अहाँके तेहन थेथर छलै जे खुजै के नाम नहि लै छलै यौ। ओहिके बाद देखलियै, हौ बाबू, एते पाइ खर्च केला के बाद ओ कारी खट खट मोबाइल निकलल। मोबाइल जे देलखिन हे, ओ तऽ कपड़ो लत्ता तऽ उएह पहिरेथिन ने। ओकर जे छै से फराक आ शर्ट सब जे छै से आगा पाछा लगा देलखिन भाई साहब आ लऽ कऽ जीतू सीधा घर पर आबि गेल। तऽ अहूँ सबके जे अगर वीडियो नीक लागल तऽ शेयर जरूर कऽ देब।